बहुत बहुत धन्यवाद। अहाँके अङ्गनामे मान लियौ झमझमौआ बरखा भऽ रहल अछि, अहाँ अपन अङ्गनामे ओहि बरखामे आनन्द उठा रहल छी आर अहाँके धियापुता ओहि झमझमौआ बरखामे आबिकऽ खेल रहल छथि, तऽ अहाँ जे अन्दरमे बैसल छी, ओसरापर बैसल छी, ओसरापर बैसिकऽ एहि बातक आनन्द उठा रहल छी। अहाँ माय बाबू छी, दादा दादी छी, कतेक नीक लागैत होयत कि हमर पोता पोती, हमर बेटा बेटी खेल रहल छथि। पिता परमेश्वर एहि तरह स्वर्गमे बैसिकऽ हमरा सबके जहन देखैत छथिन तऽ स्वर्गीय सिंहासनसँ जहन ओ निहारैत छथि एहि धरतीपर आ हमरा सबके देखैत छथि तऽ बड हर्षित भऽ जाइत छथि, आनन्दित भऽ जाइत छथि कि देखियौ हमर धियापुता सब कतेक नीक रीतिसँ हमर आराधना कऽ रहल छथिन आर अपन जिनगीके आनन्दके उठा रहल छथि। एहि बातक विषयमे कुलूसियोके पत्रीमे अहाँ देख सकैत छी। कुलूसियोके पत्री तकर तेसर अध्याय 18 पदसँ लऽ कऽ 22 पदमे। कुलूसियोके पत्री तकर तेसर अध्याय 18 पदसँ लऽ कऽ 22 पदमे अहाँ एहि बातक दर्शन कऽ सकलहुँ हेँ। ओहिठाम मसीही परिवारक लेल नियम बताओल गेल अछि। पत्नीके अपन पतिक सङ्गे, धियापुताके अपन माय बाबूके सङ्गे आर हुनका सभक हुनका सभक सङ्गे कोन तरहक व्यवहार करबाक चाही, एहि विषयमे ओतऽ बड नीक रीतिसँ दर्शन देवल गेल अछि, सिखाओल गेल अछि, बताओल गेल अछि। मानि लियौ अहाँ कतहु छी, कोनो ठाम छी, अहाँके एकटा शिष्टतामे एकटा नियमके अन्दरमे रहबाक अछि। जँ अहाँ नियमके अन्दरमे नहि रहब आ जँ अहाँ नियमके नहि मानबैक तऽ वस्तुतः जे वास्तविक आनन्द जिनगीके अछि ओ अहाँके हृदयमे नहि आबत। अहाँ अपन हृदयसँ हरखित नहि भऽ सकलहुँ हेँ। इएह थिक आनन्दित होयबाके गूढ़ मन्त्र। प्रभु यीशु मसीह आबि कऽ हमरा सबके, अर्थात जे हम सब हुनक धियापुता छियनि, हमरा सबके सिखौने छथि कि हमरा सब कोना के एकटा नियममे बान्हि कऽ रही आ प्रभुके महिमा करी। किएक तऽ हमरा सब यशायाह नबीके पोथीमे एहि बातके पढ़लहुँ हेँ, तकर 43 अध्यायके 21 पदमे ओ बाजि रहल छथि कि मनुख जातिके सृजन पिता परमेश्वर एहि द्वारा कयनैए रहथि कि ओ हुनक गुणानुवाद करनि। हमर भाय बहिन, की हमरा सब वस्तुतः हुनक गुणानुवाद करैत छियनि? कनि अपन हृदयसँ विचार करियौ, की हमरा सब एहि बातक लऽ कऽ हर्षित होइत छी? की हमरा लोकनि एहि बातके सुनैत छी? की हमरा लोकनि एहि बातके मानैत छी? की हमरा लोकनि एहि विधामे चलिकऽ प्रभुके हर्षित करबाके कोशिश करै छी? हम तऽ बाजब कि बहुत कम लोक छथि, सुनिकऽ तमसायब नहि, बहुत कम लोक छथि जे ई काजके कऽ रहल छथिन। ओ चाहैत छथिन कि अहाँ हर्षित रहू, अहाँ आनन्दित रहू, अहाँ मगन रहू, मुदा की वस्तुतः ई बात होइत अछि? संत पौलुस सेहो बेर बेर एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि आ बाजि रहल छथि आ सिखा रहल छथि कि हम कहब कि प्रभुमे आनन्दित रहू, हम कहब प्रभुमे खूब हर्षित रहू, हम कहब परमेश्वरक आनन्द सैद खिन सैद घड़ी अहाँके जिनगीसँ देखाइ पड़ैक, झलकैक। की अहाँके जीवन चरित्रमे, की अहाँके चाल ढालमे, की अहाँके चलै फिरैमे, की अहाँके बातचीतमे प्रभुके आनन्द जे यीशु मसीहके द्वारा हमरा सबके जिनगीमे आबैत अछि, झलकैत अछि? हम शिकायत नहि कऽ रहलहुँ हेँ, हम सिर्फ आ सिर्फ बाजि रहलहुँ हेँ एहि दुआरे कि जँ एहि तरहके कमी अहाँके लगमे अछि, हमरो लगमे अछि तऽ हमरा सब ओहि कमीके अपन जिनगीसँ दूर कऽ दियैक आ तकरा सिखियैक। जँ एहि बातक अहाँ सीख गेलहुँ तहन अहाँ बुझि जाउ कि पारिवारिक नियम जे मसीही परिवारक नियम थिक तकरा अहाँ सही रीतिसँ पालन कऽ रहल छी। किएक तऽ मसीही परिवारक इएह सिखाओल गेलै कि अहाँ व्यवस्थामे अहाँ विश्वासमे अहाँ परमेश्वरक वचनक अनुसार अपन जिनगीके चलाउ। जँ एहि तीनो टा गप अहाँ अपन जिनगीमे कऽ रहल छी तऽ हम इएह कहब कि प्रभुके आनन्द जे हमरा सबके समझसँ परे अछि ओहि बातक अहाँ सीख कऽ समझि कऽ आगाँ जा सकलहुँ हेँ। ताहि दुआरे यशायाह अपन पोथीमे तकर 34 अध्यायके 16 पदमे लिखै छथि कि हमरा सबके खोज खोज कऽ खोजबीन कऽ कऽ खोदि खोदि कऽ परमेश्वरक वचनक देखबाक अछि परमेश्वरक वचनक पढ़बाक अछि आ तकरे अनुसार अपन जिनगीके आगाँ लऽ जेबाक अछि। जँ ई काज अहाँ कऽ रहल छी तहन अहाँ बुझि जाउ कि परमेश्वरक आनन्द अहाँके जिनगीके हरखित कऽ देत। इएह थिक मसीही परिवारक लेल आज्ञा, इएह थिक मसीही परिवारक लेल एकटा नियम। जँ एहि नियमके अहाँ पालन कऽ रहलहुँ हेँ तऽ हम इएह कहब कि प्रभुके आनन्द जे अहाँके जिनगीके लेल राखल गेल अछि तकरा कहियो शैतान अहाँके जिनगीसँ चोरा नहि सकैत छथि। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लेब। प्रभुके आनन्द अहाँके जिनगीमे बनल रहनि।